हमर बाल कथा संग्रह तितली संग दोष लगायबमे बहुत रास कथा सब अछि। तऽ आइ हम तितली संग दोष लगायब जे हमर आठम कृति अछि ओकर दोसर कथा अहाँ सबके सुना रहल छी। आजुक कथाक नाम अछि चिल्होरिक ज्ञान। तऽ सुनी चिल्होरिक ज्ञानमे की लिखल छै। ओ ओहिना चिल्होरि दिस तकैत रहल। ओकरा विश्वासे नहि भऽ रहल छल, किछु देर पहिने एतेक मीठ-मीठ बाजऽवला कोना ठकि लेलक। चिल्होरिकेँ किछु देर पहिने ओ स्वयं पकड़ने छल। बहुत प्रयासक बाद ओ जालमे फँसल छल। शिकारक क्रममे एतेक मेहनत कहियो काल होइत अछि। एखन ओ बात स्मरण अछि ओकरा। एखनो ओ बात स्मरण अछि ओकरा। चिल्होरिकेँ लऽ कऽ जाय लागल समयमे ओ मने चिल्होरि कहने छलैक, तोँ हमरा लऽ कऽ किएक जा रहल छेँ? ओ बाजल, हम तोरा मारि कऽ खयबौ, ताहि लेल लऽ जा रहल छियौक। चिल्होरि सोचलक, आब तँ हमर मृत्यु निश्चित अछि। ओ किछु देर ओहिना शान्त रहल आ फेर किछु सोचैत बाजल, देखह, हमरा जतेक जीवन जीबाक छल, हम जीब रह जीब लेलहुँ। आब हमरा मरब निश्चित अछि, मुदा मरऽसँ पहिने हमर एकटा अन्तिम इच्छा अछि। बतो अपन इच्छा। ओ उत्सुकतासँ पुछलक। चिल्होरि बाजब शुरू केलक, मरऽसँ पहिने हम तोरा दूटा शिक्षा देबऽ चाहैत छियह। एकरा तोँ ध्यानसँ सुनि लह। जीवनक बहुत गूढ़ रहस्य सेहो एहिमे छिपल छैक। पहिल शिक्षा तऽ ई अछि जे ककरो बातके बिना प्रमाण, बिना सोचल-बुझल विश्वास नहि करिहह। आ दोसर की? शिकारी पुनः पुछलक। आ दोसर बात ई जे यदि तोरा संग किछु गलत भऽ जाय वा छूटि जाय एहि लेल दुख नहि करिहऽ। दुखी मोन प्रगतिक बाधक होइत अछि। ओ चुल्होरिक बात सुनलक आ आगाँ बढ़ऽ लागल। किछु समयक बाद चुल्होरि फेरसँ बाजल, शिकारी, एकटा बात आओर कहिअ? ओ रुकैत चिल्होरि दिस उत्सुकतापूर्वक तकलक। यदि हम तोरा किछु चीज एहन दऽ दिअ जाहिसँ तोँ रातारात धनी भऽ जाए तऽ हमरा की इनाम देबह? ओ तुरन्त रुकल आ बाजल, की अछि ओ चीज? जल्दी बतो, जल्दी बतो। हमर इनाम? हँ, तुरन्त देबौ। कह की चाही? तोँ धनिक भऽ जेबह तऽ हमरा मुक्त कऽ देबह? अवश्य। बुझि लह, तोँ मुक्त भऽ गेलह। चिल्होरि बाजल, फेर ई अछि जे बहुत पहिने हमरा राजमहल लग करीब एकटा कीमती हीरा भेटल। हीरा हमरा लेल कोनो काजक नहि छल, तेँ ओकरा उठा कऽ एकटा गुप्त स्थान पर राखि देने छिऐक। यदि आइ हम मरि जाइ तऽ ओ हीरा ओहिना बेकार भऽ जायत। ताहि लेल हम सोचलहुँ अछि, यदि तोँ एकर बदला हमरा जान बचा दह तऽ हमर जानो बचि जायत आ तोहर गरीबी सेहो सदाक लेल समाप्त भऽ जेतौ। ई सुनिते ओ बिना किछु बुझि सोचने बुझने चिल्होरिकेँ मुक्त कऽ देलक आ ओ हीरा लाबऽ लेल कहलक। चिल्होरि तुरन्त उड़ि कऽ गाछक सभसँ उपरका ठाढ़ि पर चढ़ि गेल। किछु देर अहिना बैसल रहल। नीचासँ ओ आवाज देलक, चिल्होरि भाइ, हीरा आनऽमे आओर कतेक देर लगतह? एहिपर चिल्होरि बिहुँसैत बाजल, हमर शिक्षा तोँ बिसरि गेला की? किछुए देर पहिने हम तोरा शिक्षा देने छलियह, ककरो बात पर शीघ्र विश्वास नहि कऽ ली। मुदा तोँ हमर ओ शिक्षा पालन नहि केलह। सही बात ई अछि जे हमरा लग हीरा-तीरा नहि अछि। हम आब स्वतंत्र भऽ गेलहुँ। ई सुनिते ओ दुखित भऽ पश्चाताप करऽ लागल। ओ ओ मने चिल्होरि। तखने ओ मने शिकारी। तखने चिल्होरि फेर बाजल, तोँ हमर दोसर शिक्षा बिसरि गेलह वा स्मरणे छह? ओ चिल्होरि दिस तकलक। एहिपर ओ शिक्षा स्मरण करबैत चिल्होरि फेर बाजल, हमर दोसर शिक्षा ई छलह जे तोरा संग कोनो खराब बात भऽ जाय तऽ पश्चाताप नहि करिहह। एतेक बात सुनलाक बाद ओ किछु देर चिल्होरि दिस तकैत रहल आ फेर बिहुँसैत अपन घर दिस विदा भऽ गेल। शिकार नहि भेटल मुदा आइ एकटा बड़का ज्ञान लऽ कऽ जा रहल अछि। ओ की ज्ञान अछि एक बेर अहूँ सब सोचियौ।